पुतोह जे आयल नैहर से ओकरे बैन बटै छी अंगने अंगने। आँय, आइ जे हमरो घरमे एगो बेटी जाति रहतै रह तऽ दौग दौग कऽ अंगने घरमे बैन पहुँचा देतै रह। की करू, बुढ़ारी के शरीर भेल तैयो लाठी के सहारे अंगने अंगने टोलबैया सबके बैन दै देबै, नहि तऽ की रे जेकर खैले छी जाय। हम नहि चाहै छी जे कोइ उलहन देबे, अपना बेरीमे खा लेलक आ देबे घड़ीमे न देलक। जाछे अंगने अंगने दऽ अबै, बिचला टोलमे भऽ गेलै, जाछे आब टिनही टोलमे देख कऽ बात खतम कऽ दै छियै। कनिया चलि गेल नहि ने तहिया से सब काम हमरा करऽ पड़ै। 10 दिन पहिले चलि गेल ओ अपने, ओ अपना भाई साहब के विवाह में एते में तो उलम देते भेलै। 10 दिन पहिले चलि, हर काम करऽ पड़ैया हमरा से लेके अकछ लागैत रहैया। फेर मालो जाल देखनाइ, एम्हर अथियो सब देखनाइ, खानो सब देखनाइ, मोन तऽ होइत रहैया कि छोड़ि दू खाना खाना बनबै तऽ बाप रे बाप पूरा काम कचरा सब तते से सुनै। ते दिना लगबा छै रे बौआ। साइड भकरा ने तू। आ की भेलै रे छौड़ा? तू रही है तब डाइन कोई नहीं छै। हे छौड़ा, ए हे हमरा रे, कहले रे, अपनो घर न अबो रे, कोन टोल बजा के उसरे डाह कऽ देलियै रे? रे कोन बेट सराधी कनि पुतर कऽ देलियै रे? अब तू आज सब ना पागल तो तोरा तक तो पूरा गांव हवा छै। पूरा गाँव में हमरा एगो बड़का बेटा की हमर मर गेल तहिया से टोलबै जा उसरी डाइ से सब डाइन डाइन कोए लाग रे। भर गाँव तऽ छिते सायो जिंदा है जो ओकरा नाम से सिन्दूर लगबै छी के हमरा मरि गेल रे? आ भोगी जे मरि गेल तोरा एहन तऽ कोई नहीं छै। देखे ना न बाद खैले छियै ओहि ला चल अबै छौ देबे जे बादमे ओला न दे दे ठिकर कुर्बानी काटी हमरा बहिना न देलक न तऽ 36 घंटा चलि देबो। तू एहन तऽ कोई नहीं छै। दौड़ दो तऽ सीधा ल दौड़ सब। कैला लऽ कऽ जाबो? बहिना जो लेबै बहिना दऽ कऽ जाबो, ला बर्तन हम दऽ दियौ। हम नहीं ई सब लै वाला छी, हम नहीं लै छी। नहीं लेबी? नहीं, हमरा डर होइया। बर्तन ला हम देबो, तू खो चाहे फेंक दे चाहे गाय के खियो, ओहिसँ हमरा कोनो मतलब। हम किया दियौ तोरा? तू कोन बात के मंत्री पैघ के तो देबी? अरे रे, बेटा के बियाह में हरिया हरिया दही आ चीनी खाइ ले तैया न पेसलियो, आइ बुझौती वाला। ला ला दो दो दे दे तो भाषण नहीं कर। अब भोग जा कहाँ सब टोल भैया के छी बैंक ई भाई झूठे राखै छै बे तोर तोर के खता दे। ओकर थाली तनी गो मांग लेलकै तऽ तोड़ कऽ दऽ देलियै, न देबै के कोनो मतलब ए रे, सब किछु डाइन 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 कहै छै। आ भोगी जा कऽ अहाँके डाइन कहला तऽ मुँहेमे मुँह तऽ देबू बंग अहाँके बेटा कहाँ। फेर गाड़ि दैया। काम नहि रे काम लगबो। जल्दी निकाल। जब ने तऽ तोरा यहाँ थूक फेकने एगो। तोरा तो हम नहि जाइ छी जल्दी। बाप रे बाप, केहन लागै छला एकदम जानि बैठ ओकरा देबै कि तते हवा छै से नहि के लऽ लेलहुँ से हमरा भैया आब डर होइत रहैया केना खौआ नहि खाउ। ना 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 ये। हाँ यौ। की करै छियै? छाउर निकालै छियै। ओ चूल्हामे का छाउर निकालै छी? हाँ। बढ़िया करै छी, निकालि लिअ, सबेर सकाल काम काज कऽ के फ्री भऽ जाउ। हाँ। कहलहुँ हाँ। आइ कथी बनतै खाना पीना? यौ हम उहे सोच छी खाना पीना कथी बनी आइ। हाँ। हाँ। बुझियौ, अरे की बनेबै, तरकारी सब नहि छै? कहाँ कुछ एना होइया। करितो बैगन के भरता बना लैतौ तऽ नीक रहितै। ये उ खाइत खाइत मोन अकछि गेल। बुझियौ तऽ की चाहै छियै, की खेबै अहाँ? ये हम हाँ। हम चाहै छी खस्सी के मांस आइ खाइ। खस्सी के मांस? हाँ। बाप रे बाप, बड़ा चटकार पर मन गेल ये। हाँ। आइ चाहै छै खस्सिए के मांस खाइ? हाँ यौ। हम तऽ कहै छलहुँ माछ आनि दैतौ तऽ ठीक रहितै। नहि माछ खाइके मन करै। नहि? नहि। बुझियौ तऽ ठीक छै, तऽ हम खस्सीके मांस आनि देब। होतै। धाँसिन यहाँ काम काज कर लिअ, अङ्गना घर बहारि लिअ। ओहि लागि अहाँके कहऽ नहि पड़त। नहि नहि, अरे ओ एगो आओर बात कहि दै छी। कोन बात? कहलहुँ पियाउज काटिके अधिके राखब, हम जाइ छी चौक पर। आइ साचे के खस्सी के मांस लाबि जाइ छियै? जब हमरा कनियाके मन भेलै खस्सिएके मांस खाइ तऽ हम आनि देबै, किया नहि आनि देबै? आँय की होतै। तऽ हम जाउ? जाउ अहाँ। हँ, चौक पर से हम निने आबै छी की। होतै। अहाँ हे धराक सन सबटा काम काज कऽ लेब। हाँ। बुझलहुँ। कऽ देबै, जाउ ने, पैसा हवा ने। हँ, पैसा किया नहि रहतै। आ कहलहुँ हे हाँ। पियाउज काटिए के राखब। काटिते के रखबियो बाबा, जाउ ने यहाँ। हाँ हाँ, चलै छी। हे सुन लिया ने, कहलहुँ आदि आ लहसुन थकुच के राखब। हे हे। हाँ, राखि देबै। चलै छी तऽ। जाउ जाउ। हाँ हे कहलहुँ चाउर फटैके लेब, आँकड़ी सब रहै ने चाउरमे, फटैके हम आँकड़ी। बुझि गेलियै। मांस आ भात खायमे नीक होतै, लागतै। होतै। चलै छी तऽ। हाँ। हे सबटा कहिए के राखब, हम आबै छी, बुझलहुँ? बाप रे, हम सब कुछ तऽ बनाए के रखबै, केला ओते बजित रहै आइ। गदैया गदैया, तले धाइ धाइ हाली हाली काटि लै छियै प्याज उआज। हमर घरवाला गेलै मांस लाबे लागी, आइ हम बासमती चाउरके भात बना के तब खबै। गदाइ गदाइ, कते नीक है। हाली हाली काटि उटि के आ बनबै छी। ताले कामो कते घर ने भऽ जाय करे के लागी, मन नहि करैत रहै घरके करे के लागी। कथी करू, अकेला छी, करैत करैत पेरा जाइ छी। की करू नहि करू, कुछो नहि समझ मे अबैत रहै हमरा। हमर से आइ मगर कते रे चुना लालवा छे रे बौआ चुना लाल। ए ओकर तऽ कनिया बुझाइ छै, कनिया छै हे। हाँ माय। ए गे मदैया, की कहै छ कनिया रे? चुना लालवा के बियाह में 5 दिन ला गोसाई जगा देलियै, गीत गा देलियै, बुझलहो? माय, की भेलखिन? आ बिलौकिया के दिन में हमरा बेटी के डिलीवरी हो गेलै, चल गेलै समधिया न सम्हारे, देखबो न कलियो, बुझला? लेकिन कोनो बात नहि, अंगना घर में आ गेलियै तऽ देखिए गोग न तना। कनिया रे, गाँव घर के सास तऽ हमहूँ सासे न लगबो आ माइये दाखिल छियो, देखियो मुँह। हिनकर बेटा नहीं है, ओनरे गेलियै। रे हम चुना लाल, हमर बेटा नहीं है, गाँव घर के हम काकी भेलियै, खिखिरपुर वाली। तऽ काकी गाँव घर के तऽ बेटे लगती ना। हाँ, बेटे दाखिल है। चूना लाल रहे छोट सिन, जंघा में तेल लगैया, घोच जे टेढ़ हो जाए तऽ हमही तेल लगा लगा मालिश करियै। कनिया, बुझलह कनिया? हाँ माय। कहलियो साड़ी बड नीक लगै छौ। एतऽ से देलको रह कि माय आर देलको रह साँठ में? नहीं, हमर घर वाला कीन के लाबि देलकै। ए चूना लाल बौआ बड़े शकुनदार है, की कहै छ हे। अभी देखै छौ, हम जादे अंगना घर न आबै छियो, आबै छियो? नहीं। न न आबै छियो। आ तोहर जे सास रहो बेचारी गिद्दरपुर वाली, दुनू बहिन पा रहैया, खिखिरपुर वाली आ गिद्दरपुर वाली बहिन पा न रे, जे अपन कोख से जनमल सहोदर बहिन नहि होइ हँ, बहिनो से व्यस्त रहैया, बुझला? कोटा उठाबे जाइए डीलर हियाँ तऽ बुझला साथे जाइए, औंठा माय, लगैया। ट्रेन पकड़ने छी तऽ छोड़बो करबै? नहि, कह दै छै रे, नव नवतार छौ, कहबै नहि तऽ जनबहो केना आँय रे? निकास बारी जे जाइए, हमरा घरे घरे लैट्रिन रूम बना लेलक हँ, लेकिन निकास बारी जे गाछी बिरछी तऽ साथे जाइए दुनू बहिन पा। माय, बीड़ियो भेल कि आरो कुछो बाकी है? आरो कुछ है, कह दै छियौ। की कहै छ, एक दिन मा तोहर सासके आदत रह, जँ देख तोरा दाढ़ीवला मर्दाबा के चटाक से बड़ कनखी मारते, तऽ एक दिन मा जे एगो मर्दाबा कनखी मारलक से हम तऽ मर्दाके चपले चपले मुँह फुला देलियै। माय, बुझलहो? कोन काम से एलखिन हँ, बताबू ना। हे, एहिमे कहे कनिया तनि मुँह देखा दन, मुँह देखा दन। हे, बड़े ललसा रहा लाग। देखियो गे बाबू गे, ने केना सुगा ना, ठोर लाले लाल है गे, भाव पिपनी मुँह पर सब नीक है। कनिया, केसो तेसो केते केते गो है लम्बा। आँय, नीक से रह, आशीर्वाद दै छियो। हे भगवान भगवती, अखे अमर कऽ दिअ हो जे एहे बत्ती मरैत रहै छै। नीके रह, नीके रह। कनिया, कहलियो कि जे एना न अलियो ह, बुझला? हमर पुतोह अयलै ने नैहर से, ओहे बनिमे पूरी अयलै, सब घर दऽ देलियै, एगो घर तोहर बाँकी रह अन्तिममे। लाबा ने, दऽ दै छियौ बर्तन न हँ। देथिन ना, ओए धऽ दियौ। लाबा, कोनो बात नहि है। लजिया के अयबो कोनो दिन ने तऽ लाल चाय बना कऽ दऽ दिहा के बाँकी रहलै। ठीक है, जाइ छी। ये धोछी जलमन, तोरा तऽ तेहन कऽ पेश देलियौ हँ, इएह बत्थे मरैत रहै छै न। कोनो ओझा इलाज करतौ न, कोनो डगरीन इलाज करतौ, धोछी कहाँ। गदिया गदिया, कते नीक पूरी है, कते सुंदर टेस्टी लगी खाइनी। गहूम के पूरी है। माथा केला में घूमिया। गदिया गदिया, माथा ने चक्कर दैया, बुझाइ बेहोश भऽ के गिर पड़ू। अभी तक तक लेबो नहीं कले मर्दवा। गे कहाँ गेलहुँ? बुझहक, हमरा बुझाइया एखन तक नहि ई अङ्गना घर बाहर लकै। आँय, कतऽ चलि गेलहुँ यौ? दकाक दकाक, चूल्हीमे से छाउर ओनाहिते छै। कहाँ या देखा यै? यै अलिया माउस लिया, सुनू ना, उठू ना। यै की भेल यै? मारबै बोल, की भेल ये यै? बुढ़िया वाली मारबै यै, की भेल? अरे एखन ते केहन सुन्दर अहाँ छलियै, एना किया करे लगलो? आँय? मारबै, की भऽ गेलै हमरा बहू के? आँय बुझा यै, ये अहाँके हम सैं छी, हम कतऽ भागबै? आँय देखियौ देखियौ, ओना नहि करू, ओना नहि करू। हे, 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 देखा देखा, घेंटी टूटि जेतै, घेंटी टूटि जायत अहाँके। के भऽ गेल अहाँके? आँय की भऽ गेल? कतौ गेल छलियै? मारबै, हमरा बुझाइया कि कोनो अझट तझट लागि गेलै की। आँय केना दुनू अजीबे मुँह करि रहल है। बुझा, एना नहि हेतै, एना नहि हेतै। अगर नहि समय पर हम बाबा के बजा के एकरा देखा देबै तऽ की से की भऽ जेतै, हाथ से बेहाथ भऽ जेतै। बुझा बुझा, केना जइए एकरा अकेले छोड़ि के? हौ भगवान, देखू देखू, अहाँ हे कोइ छी, हमरा कनिया के छोड़ि दिया, अहाँ छोड़ि दिया, कल जोड़ै छी अहाँ। ए, मार देबू तोरा कनिया के, हम छोड़बौ? हमर कनिया की बिगाड़लक? आँय, ए, कुछ बिगाड़क हमरा कोन लेना देना, हम जान से चिबा देबौ। जान से चिबा नहीं छोड़बौ। मार बाय, हमरा दौड़ के जाय पड़तै बाबा के बजबै ले, बाबा के बजबै दे। हाँ केकरो बजो, केकरो नहीं छोड़बै। अब हम बाबा, बाबा कनि देख चलो बौआ। हमरा कनिया के देखलक से तऽ बुझलियै, लेकिन हम धाम पानी छोड़ि देने छियै बौआ। तू हमरा कतै लऽ जाइ छै? बेकारे लऽ जाइ छै ने। देखा ने? तू तऽ नामी गामी छह। हाँ। तोरा आगे में तऽ केहन केहन देवता पितर भूत प्रेत जतेक है सब भागि जाइ है। आँय, कनि चुप। की भेलै? कुछो के सुगंध आबि रहल छौ। कुछो के सुगंध? सुगंध आबि रहल छौ। मारबै, अंगना में कहाँ कुछ के सुगंध देखै छियै? तू नहि बुझबही, तू नहि बुझबही, हम बुझि रहल छियै ने। अच्छा। रे रे, तोरा अंगना में देवी छौ, देवी। देवी? हाँ। मारबै, हम की हारलियै बिगा बुझा देवी। आ देख, देखियौ बाबा, बाबा, बाबा। मगर शांत रह, शांत रह, तोरा सब बाबा। कुछ जे है बता रहल छियौ। केना शांत रहियै? जकरा बहू के एना है भऽ जेतै तऽ ओ आदमी शांत कहियो बैस सकै है? रे शांत रह, शांत रह। हाँ हाँ बाबा, शांत छी। देखी, लुखिया नाम के कोई पतर सुटिया मौगी छौ। लुखिया नाम के कोई पतर सुटिया मौगी छौ। ई तऽ लुखियापुर वाली काकी है। वह ओकरा देह पर चढ़े न हो देवी। देवी? एकदम शक्तिशाली देवी छौ। मार ओकरा तऽ लऽ के चलि जेतौ, लऽ के चलि जेतौ, उताने खोरी ओकरा मारि देतौ। बुझियौ यौ बाबा। हाँ। एहिके मतलब लुखियापुर वाली काकी हमरा अंगना आयल छलै? अरे अब भी आबि के ओकरा जे है से पूरी खियलकौ। पूरी? पूरी खियलकौ आ वएह पूरी में ओकरा जे है से कऽ देलकौ। बुझियौ, सुआइत कहियै ई पूरी कहाँ से एलै? आँय सुआइत कहियै, देखियौ रौ भाइ, हम कहलियै अंगना में ई पूरी कतऽ से चलि एलै, आ देखियौ। तू चाहै छी, तू चाहै छी ओकर दाइन पानी निकालै ले? हाँ हाँ। हैं? हाँ बाबा, हमरा कनिया के ठीक कऽ रुक दिया। जो। ठीक कऽ दिया अहाँ, ठीक कऽ दिया। ओकरा तऽ हम ठीक कहिए देबो, लेकिन डाइन के गुण कहै छी घिचै ले? हाँ, घीच हैं? लिया, घीच लिया यहाँ। आँय, एक नंबर रुक का जो। शोधन है। रुक जो। शोधन नंबर 1 है उ। आँय, नहीं छोड़बो। बजा रहल छै ओकरा, आबि जो। बाबा तोरा बजा रहल हो। अरे तोरी बहन, पूरा बाह या देखी गे डाकनी गे। ए, चुप चुप चुप। गे डाकनी गे, गे तोरा इहे काम मिलल छलौ गे करे के? की कहै छली कि कोई धामी आ ओझा नहीं ठीक कर सकतो? रे तोरा मालूम हो, तोरा मालूम हो कि 80 गो डाइन के गुण घीच के बैठल छियै हम। 80 गो डाइन के गुण घीचने छियै रे, नामी गामी छियै। तोरा की बुझा पड़े हो? तोरा एते आसानी से छोड़ देबो? तोरा तऽ गुण घीच के अखन पागल बनेबो, पागल बनेबो। हाँ, बना दियो, बना दियो बाबा, ओकरा पागल बनाओ, पागल बनाओ। हाँ हाँ, भऽ गेलो पागल, कल्याण कऽ देलियै ओकर। आँय, एहन डाकनी हमरा भऽ गेलौ। बहू के कऽ देलक। आँय, आब तोहर घरवाली के कुछ नहीं हेतौ, मछिया, मौगी ओकरा हम सब। ठीक कऽ दै छियौ। देखियौ, देखियौ रुकि बाबा, जो। हमर कनिया केना बेहोश भऽ गेलै यौ। सब ठीक भऽ जेतै। बाबा सब ठीक भऽ जेतौ। बाबा देख लियौ, देख लियौ, हमरा कनिया के ठीक कऽ दिया बाबा। दर दुनिया में एकलौता बहू या। आँय, उठ जो। ठीक ले। भऽ जेतै ने बाबा? सब ठीक भऽ जेतौ। अच्छा। जा रहल छियौ। ठीक है। ये ये उठ उठ। आइए, हम चौकी पर केना एलियै? केना एलियै? आँय, ओहि बुढ़िया के के कहलक अंगना आबै दै लए? के आयल छल बेन दै लए? ये ओ बगल लेके पटो सुटिया। हाँ। आइनी आ। हाँ हाँ, से बहन दियाइल छलियै। लुखियापुर वाली काकी। हाँ। बुझिए। बुझिए से ना बहुते प्यार प्यार से बात करे छलियै, एना के पूरा मुंह कान कहै छलै बड़। उ एक नंबर के धोचिया है। कथी सुनियो मुंह है। बुझियो से तऽ सब होइ छै। हमरा बहू के नजर गुजर लगा देलक। आ खा आँय, लेले तऽ ओहि से चक्कर दै लागल बा। आब चिंता करे के कोई बात नहीं है। वो मौगी के हम पागल करवा देलियै। पागल कऽ देलक? हाँ। दक्षिणिया के बेटी डाइन छलियै। पूरा डाइन, हक्कल डाइन। ओकरा के कहे कन? आय, उ तऽ केहन केहन गाछ के हाकि दै है। आँय? हाँ, ये हरा हरियर दूब पर जे पैर दै है से दूब सुखा जाइ है, तेहन डाइन है। की कहै छी, ओकरा से तऽ भरि गाँव के लोक सब डरैत रहै कन। ओकरा से बचे के रहब अहाँ। ये हम कहे नहीं अभी, आइ दिन से ओकरा आगू नहीं आई। हाँ, नहीं आयब। नहीं अबै। बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियौ तऽ, आँय, एहनो एहनो लोक होइ है यौ। आब कहियौ अहाँ सब, देखियौ तऽ जादुए मंत्र जे सीखै है लोक, आँय, लोकके भलाई करै कि बुरा करतै ककरो यौ? आँय, आइ हमरा कनियाके देखलियै केना पेश देलक। आँय, बुझियौ, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, एहन गलती कखनो नहि करब। अरे जादुए मंत्र सीखै छी, गुणु गुणी ओझा छी तऽ लोकके भलाई करियौ, ई नहि कि बुराइ करियौ। एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती ओ बुढ़िया केलक।